सुबहमे हमसभ कहलहुँ, काल्हिओ खुना कहलहुँ, एखनो कहैत रहौँ आओर एखनो जे छै से किछु काल पहिने जेनाकि हमसभ कहने रहौँ ब्रेकिंग न्यूजमे 11:30 बजे छै से अहाँके दिल्लीमे आम आदमी पार्टीके बैठक छलै। आतिशी महिला चेहराके रूपमे सी एम मुख्यमंत्री बनता दिल्ली। आब अगिला 6 महीना दिल्लीके मुख्यमंत्री आतिशी बनता। आतिशीके करीब फायर ब्रिगेड व छवि बीजेपीके सब पर हमेशा अटैक करै छथिन आ लगातार अहाँके जाहि हिसाब प्रेस कॉन्फ्रेंस होइ आम आदमी पार्टी केजरीवाल लगातार जेलमे रहै ओहिमे आतिशीके रोल सजबै छलै। नया से सी एम के चेहरा भेट गेलै हँ, आतिशी छै से नया सी एम बनता। केजरीवाल नामके प्रस्तावके सामने केलखिन आ एहि संगे दिल्लीके नया चेहराके रूपमे महिला सी एम के बात चलैत रहै आतिशी। लेकिन कहीं ने कहीं काल्हिओ खुना हमसभ कहने रहौँ, परसुओ खुना कहने रहौँ, जहिया से परसू खुना अरविंद केजरीवालके अपडेट रहै, हमसभ काल्हिओ खुना बैनर पोस्टरमे अहाँ देखने हेबै हमर सबके ब्रेकिंग न्यूज। आ ब्रेकिंग न्यूजके संगे संगे ई जे छै से जे खबर हमसभ अहाँ सबके कहने रहौँ ओकरा कोनो तोड़ि मचोड़ि कऽ नहि, सीधा क्लियर कट मैसेज रहै आओर लगातार ई प्रेस कॉन्फ्रेंस रहै जे आखिर छै दिल्लीके सी एम के बनता। तऽ दिल्लीके सी एम छै से ब्रेकिंग न्यूज जे छै हमरा सबके पास जे आबि रहल यऽ, ओहि ब्रेकिंग न्यूजमे इएह भेटलै हँ जे छै से आतिशी जे छै से दिल्लीके नया सी एम बनता। महिला चेहरा, फायर ब्रिगेड नेता, बीजेपी पर हमेशा खटी कुर्सी सुनने वाला ई ब्रेकिंग न्यूज आबि रहल यऽ अहाँ सब गोटाके। जेनाकि 11:30 बजे विधायक दलके मीटिंग रहै, मीटिंग फाइनल भेलै, अनाउंस भऽ गेलै विधायक दलके बैठक। बैठकमे अनाउंस भऽ गेलै जे छै से केजरीवालके इस्तीफा कारण की छै, 5 महीने तक कार्यकाल हेतै। केजरीवाल चाहै छै कि फरवरी की जगह नवंबरमे हो चुनाव। सुप्रीम कोर्टके आदेश शर्तो करता केजरीवाल जे छै से नहि कोनो फाइल पर साइन कऽ सकै छलै, नहि दफ्तर जा सकै छलै। ई एखन तक रहै अपडेट। सीएम पद से इस्तीफा देंगे अरविंद केजरीवाल, ब्रेकिंग न्यूज अगर 4:30 बजे में राज्यपाल से मुलाकात रहे, राज्यपाल से मुलाकात के बाद सीएम केजरीवाल इस्तीफा थी और आतिशी बनता दिल्ली का सीएम। धन्यवाद।